कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत है। आइ हम बनायब जलेबी, बिल्कुल बाजार जैसन जलेबी बनायब, कुरकुर और जलेबी में एकदम रस भरल एहन हम जलेबी बनायब। तो चलू शुरू करै छी। तो जलेबी बनाबऽ के लेल सबसे पहले हम चाशनी बना लेब। तो चाशनी बनाबऽ के लेल गैस पर हम एकटा बर्तन चढ़ा देलहुँ हैं। एहिमे हम 3 कटोरी चीनी डालब और 1.5 कटोरी पानी डाल देब। जै कटोरी से हम चीनी लेलहुँ हैं वही कटोरी से एहिमे हम पानी डालब। तो एहिमे हम 3 कटोरी चीनी और 1.5 कटोरी पानी डाल देलहुँ हैं। अहूँ सब जते चीनी लेब ओकर आधा पानी डालब। अब गैस जला देब और चीनी के बढ़िया से पिघला देब। तो देखू चीनी बढ़िया से पिघल गेलै। आब एहिमे आधा नींबू के रस गाड़ि देब। नींबू डालऽ से चाशनी खट्टा नहीं हैत, नींबू डालऽ से चाशनी जमत नहीं, एहि लेल हम एहिमे नींबू डाललहुँ हैं। आब एहिमे खायवला ऑरेंज कलर डालि देब कनी, एकरा बढ़िया से मिला देब। कलर ऑप्शनल है, अहाँ डालियो सकै छी या नहियो डालि सकै छी। अब गैस एतऽ पर मीडियम कऽ देब और मीडियम आँच पर एक तार के चाशनी बनऽ तक हम एकरा पकायब। चलू चाशनी के चेक कऽ लै छी। तो देखू चाशनी एक तार के बनऽ लगल है। तो अब हम गैस बंद कऽ देब और चाशनी के साइड में राखि देब तब तक के लेल। अब हम जलेबी के लेल घोल तैयार कऽ लेब। तो एतऽ पर हम एकटा बाउल लेलहुँ हैं। एहिमे 1 कटोरी मैदा डालि देब, 2 चम्मच दही डालि देब, 1 छोटी चम्मच बेकिंग पाउडर डालि देब। आब एहि सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। तो एहि सबटाके हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हैं। आब एहिमे कनी कनी पानि डालिके एकर हम घोल तैयार कऽ लेब। एके बेरमे ज़्यादा पानी नहीं डालब, घोल के ज़्यादा पतला नहीं करब। एक बेर अहाँ हमरा तरीकासँ जलेबी बनाकऽ घर पर खा लेब तो अहाँ के बाजार से जलेबी लाबऽ के मन नहीं करत और बाजार के जलेबी खाए के मन नहीं करत। तो देखू आब घोल बनकर तैयार भऽ गेलै। घोल बिल्कुल परफेक्ट बनल है। घोल के हम नहीं ज़्यादा पतला करब और नहीं ज़्यादा गाढ़ा करब। देखू एहि तरह के घोल हमरा चाही। घोल बनाकर तो हम तैयार कऽ लेलहुँ हैं। चलू आब हम जलेबी बना लै छी। तो जलेबी बनाबऽ के लेल गैस पर हम एकटा पैन चढ़ा देलहुँ हैं। एहिमे तेल डालि देब। तेल के ज़्यादा गर्म नहीं करब, हल्के गर्म करब। चलू तेल के ताले कनी गर्म हुआ दै छी। आब हम घोल के एकटा दूध वाला थैली में भरि लेब। देखू ई दूध के थैली है, एकरा हम ऊपर से काटि देलहुँ हैं और बढ़िया से पानी से साफ कऽ लेलहुँ हैं। अब एहि थैली में एहि घोल के डालि देब। तो देखू घोल के हम थैली में भरि देलहुँ हैं। अब एहि के ऊपर रबड़ से एकर मुँह के बढ़िया से बंद कऽ देब। देखू एना रबड़ लगा कऽ एकर मुँह के बढ़िया से बंद कऽ देब। चलू आब हम जलेबी छानि लै छी। तो तेल हल्का गर्म भऽ गेलै। अब एक कोनसँ एकरा हम कनी काटि लेब। तो आब घोल के हम एहिमे देखू एना घुमा घुमा कऽ एहिमे डालब, जलेबी बनायब। जतेक एहि पैनमे आयत ओते जलेबी हम बना लेब। जलेबी बनाना कोनो बहुत भारी बात नहीं छै, जलेबी बनाना बहुत आसान छै। एकरा हम तुरंत नहीं पलटब, कनी देर बाद पलटब। गैस एतऽ पर मीडियम कऽ देब और मीडियम आँच पर एकरा क्रिस्पी हुअ देब। तो आब ई ऊपरसँ क्रिस्पी भऽ गेलै। तो आब एक चिमटा के सहायता से एकरा पलटि देब सबटाके। आब एकरा दुनू तरफ से बढ़िया गोल्डन हुअ तक एकरा हम फ्राई करब। तो देखू आब ई दुनू तरफसँ गोल्डन भऽ गेलै। तो आब एकरा निकालि कऽ हम चाशनी में डालि देब। निकालब और एकरा डायरेक्ट चाशनी में डालब और चाशनी में एकरा 1 मिनट के लेल जलेबी के अहिना रहऽ देब। तो आब 1 मिनट भऽ गेलै। तो आब हम जलेबी के निकालि कऽ एकटा प्लेट में राखि लेब। आब चाशनी में से हम सबटा जलेबी के निकालि लेब। चाशनी में जलेबी बढ़िया से डुबा कऽ राखब। अहिना हम पूरा घोल के जलेबी बना कऽ तैयार कऽ लेब। अगर अहाँ एक बेर अहिना जलेबी बना कऽ खा लेलहुँ तऽ अहाँ जलेबीके दीवाना भऽ जायब। और जखन जलेबी खायके मन करत तखन अपनेसँ झटपट घरमे बना लेब और खा लेब। लोकके लागै छै जलेबी बनाबऽमे बहुत मेहनत छै, लेकिन एहन कोनो बात नहि छै। जलेबी बनाना बहुत आसान छै। अगर अहाँ हमर वीडियो देख कऽ जलेबी बनायब तऽ अहाँके जलेबी बिल्कुल परफेक्ट बनत। देखू कतेक क्रिस्पी बनल अइ और कते रस भरल जलेबी बनल अइ। तऽ लिअ, आब सभटा जलेबी बनि कऽ तैयार भऽ गेलै। बिल्कुल हलवाइ जैसन जलेबी बनल अइ। तऽ अहूँ सब एक बेर जलेबी बना कऽ जरूर देखब हमरा तरीकासँ और हमरा कमेंटमे लिखब कि अहाँके जलेबीके रेसिपी केहन लागल। अगर बढ़िआँ लागल हैत तऽ हमरा वीडियोके लाइक कऽ लेब और हमरा चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब।